जीजाजी बड दिन पर अयली है, एते एते दिन पर अबै तऽ कोना याद रहबै हम यौ? अरे की करियै, हमरो काम धाम है ना, काम धाम में ओझरा जाइ छियै, ताहि दुआरे नहि आबि पाबै छियै। आँय, हमरा तऽ लागैत रहै जेना अहाँ भूलिए गेल छी। नया बेर में जे बियाह कऽ कऽ हम अयली तऽ अहाँ तऽ ततेक हमरा मानी, ततेक मानी कि जे यऽ से हमर सरोजनीये यऽ। अरे जाउ, की करियै, आँय, साला जी के अहाँ लग छोड़े देने छी तऽ हमरा एनाइ की जरूरी है? तऽ आँय? साला जी है तऽ साला जी अपना जगह पर है। अहाँ तऽ हमरा बड़ नीक लागै छी। अखन अहाँ तो तऽ अपना जगह अहाँके पर हम छी। याद करैत रहै छी। पूछि लेबै अहाँ दीदीए के फोन कऽ के से अहाँके कते हम याद करैत रहै छियै। कहै छियै सरोजनी लग पहिले बड़ जाइ छलियै, आब नहि जाइ छियै, मनमे दुख करतै आ से याद अहाँ नहि, दुख कहिए आ लेलियै। जाइल करब, बुझली ना? हमरा मन नहि लागैत रहे। पता ये, होली में तो हम कचरा काट कर गेली कि अइते रह जीजाजी तऽ रंग खेलती रह। नहि नहि, सरोजनी दीदी सरोज के साथ रंग खेले के मजे कुछ और रहे छै, लेकिन की जाने गेली अहाँ। जाउ, देखिए देखिए, बात उ नहि है कन, हमरा ततेक ने एहिबेर भांग पिया देलकै होली में। से बाप रे बाप, खाता में जे उंघरायल छलू, अहाँके दीदी उठा के हमरा लऽ गेल। केतैया केतैया ये, ओते किया पी लै छै जान से जवाल गैत गुद्दा हइए ने, पचबै थोड़ी ना, जादे लोड पड़ै छै तऽ एहने भऽ जाइ छै। अरे हम थोड़बे पिलियै, हमरा तऽ जबरदस्ती कहलकै एक गिलास और भैया, एक गिलास और। ओहि पर और जोश पर पीने जाइ छलियै, धाँइ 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 दऽ देलियै, 15 गिलास कम से कम पी लेलियै। केतैया केतैया, ताहि के चलते एकदम पूरा देलकै मता। पी कऽ केकरो कुछो कहलियै नहि ने? ना, से सब ना ना, उ सब बात नहि होइ छै। छै, मर्दबा सब पी लै छै तऽ अरबर अरबर जकरा मन जे कथी मन से फुसुर कहि दै फुसुर छै। बतियाबै छै गे? आय, कैला यहाँ के करेजा फटैया? अहीं के साया अहीं के ना रहत। आइए। हाँ हाँ। अहाँके कनिको चिंता फिकिर नहि होइ है? आय, अरे कथी के चिंता फिकिर, कहू ना अहाँ? अहें नंग भरि दिन रहू की? आँय, अहीं लग भरि दिन की रहू? कोनो कामो धंधा हम करिए? नहि, हमर ननद के जब मन होइत रहै छै कि हमर साय खाली हमरा में सटले रहे, मर्दाबा कमाहू खटाहू जतै कि तोरे में सटल रहै से दिन कटतै? दूर जाओ अहूँ तऽ जे मजाक करै सरोजनियो छी हमरा। सएह कहै है हमरा से अहाँ हमरा लग एको दिन नहि आबै छी। अहूँ सएह कहै छियै? तऽ केना नहि कहबै? आय, अहाँ एके बेर जे एक आदमी पर दिमाग लगा रहलियै, अरे हम नहि छियै? अरे एगो मर्दाबा दू दू नंग दू दू गो मौगी नंग केना जेतै? आँय, एगो बात कहै छी जीजाजी, हमर ननद के लबुरी के बड़ अथी नियत खराब। एना जे देखत तऽ मन में पाप बड बुझाइत रहै छै, जेना हमर साँय अच्छा तऽ हमर साँय के पटा नहि लेतै। बुझै छै अहाँ, दिन समय खराब है। देख ली, देख ली। अहिना मर्दाबा से हाँ हाँ ही करते करते जे है घुसक जाइ छै। अब देखलियै? देखी तऽ केतैया, अहाँके साँय एनते करैया, भरोसा नहि यऽ? तऽ बिना अरे छन हमरा- गले एहन मन होइ है? आँय, छनगल छी तब जीजाजी ना। की सुनि रहल छी यौ? अरे हमरा पर तऽ ई एको रत्ती नहि विश्वास करे, एको रत्ती नहि। अब की होबे- कहिए एकरा हम? अहाँ होबे ओहन हरकत करत तैं नहि विश्वास करैया। अहें बताउ सरोजनी, अखन हम छौड़ा मरा छी, मर्दाबा छी, दू चारि गोरा नंग हम उठा के एना के ताकिए ने मुड़ी तऽ केना हेतै? आँय, अहें कहियौ। देखियौ देखियौ, समय जे अहाँके घटल जाइ है, पावर बढ़ल जाइ है। आँय, तऽ की भऽ गेलै? अरे एजे नहि बढ़ि गेलै? आँय, मर्दाबा लेकिन ई सबके दिल अखन जे है ने बहुत कच्चा है कन। आब की करिए, अब ककरो पर मने जे चलि जेतै तऽ आब ओकरा हम मना नहि सकै छियै। मर्दाबा सबके जाइते हन होइ छै, केहनो सुन्दर अपन घरवाली रहै छै तैयो नहि मन भरैत रहै छै, आ केहनो खराब रोड पर कोनो छोरी मौगी गेल तऽ ओकरा देखबे करत एक बेरा। तऽ मर्दाबा सबके लक्षण होइबे करै छै। नहि सरोजनी, देखियौ, एकेटा मनमे दिक्कत भऽ जाइ है, जेना अहाँ गोर चलू डक डक सुगा सनक ठोर चाल, आकरा देखियौ तऽ करकिया के थुथना के अलगे ने है। देखू, बड़ा जे अथी अहाँ अथी कऽ रहल छी, चाल मारि रहली हन। चाल मारै छियै? हम आ गोर एहि छी। थुथना पर देखियौ ने लिपस्टिक लपायल। हाँ, हँसि दै छी तोरा बुझाइ है कि जे अथी मजाक में बात भऽ गेलै। तऽ की भऽ गेलै? कैला बात रखब कोनो सीरियस हम बात के लऽ हमर लै छियै। साइयो गोर है हमरे जकाँ, आ ई जे है का जे हमर सास जे छलै ने से एते करी क्या रहै तऽ माय बेटी करी क्या भेलै, आ हमर ससुर जकाँ हमर रे सास। जेने जे रहै तेने ने छिप रहै है। बात ई होइ है, ई नहि कि जे गोर भूरा कहाँ छै तऽ हमहूँ भऽ जेबै। नहि नहि, अहाँ तऽ माय सनके छी। आब तऽ कनि मनि साफो भेला, ससुरा में गेला तऽ मुँह सही कान बात छपलक कहलहुँ। तऽ। सही बात। नहि तऽ बियाह बियाह कुमारि में तऽ बाप रे देखल नहि जाय, तते करी क्या समझे कि तावा के पेन आ एकर मुँह कान। बाप रे बाप, जरल सनक छलै ये। बड्ड कारी, ओ तऽ स्किन लाइट क्रीम अबै छै से खरीद दिले तो दूगो के एके बेरा लगा ले। अथी, ए पूरा देह में पूरा के ई लगा ले। बात क्रीम के बात केलू आबा देखियो। भेटनो भेट। भेटलो भेट लगलियै। अहाँ सप्ताह में एगो डिब्बा खाली कऽ दै छी। हैं। सरोजनी अहाँ क्रीम के बात केलिए आ हमरा ओतऽ जे जाय है ई एगो क्रीम के डिब्बा दुओ दिन ने ठीक से चल दे तेते पोति ले है कन। तब तै ई कनि- चाह है गोर कन- केना होबै? आँय? ठीक है तब गोर केना होतै तै ने साफ भेलैया। बड़ शौक में कलर है कन ओकरा। अच्छा जाय खाली दियौ। शौखे से चूर रहत, हरदम लिपस्टिक लेपैत रहत, केस के झाड़ैत रहत धाय धाय। देखियौ देखियौ देखियौ। अच्छा हमर जे यहाँ जे है अथी करै छी अधखोइ बदखोइ ठीक बात नहीं है। औरत जते सर सिंगार करै छै ओते नीक ना रहै छै, ओते नीक लागै छै बुझलियै। तारो नीक कान अथी मुँह कान के जे साफ सफाई करै छै सर सिंगार करै छै तारो नीक लागत है तो अहाँके तऽ आओर अहींके ने नीक यऽ। अरे नहाय है तब ने ये, नहेबो करत तऽ 2 दिन पर। अब सोचियो तऽ केना रहल जाइ है एकरा। 2 दिन पर नहाय छै आ सिंगार पेटार सब दिन कैलक। आ सिंगार पेटार में ए बाप रे बा मत पूछू। बुझियौ तऽ ओनाहिते रहियै हम। तऽ सिंगार नहाय पेटार छी नहि किया करियै। नहि? गर्मियों के दिन में अखन नहि नहबै तऽ कहिया नहबै? ठंडा में। ई पानी से बड़ डराय। आ तऽ 2 दिन पर नहाय, खून महीना भऽ जाइ छै ठंडा में नहाय ला। बड़ देह में तऽ चिल्लर भऽ जाइ छै, से सब फैल जाइ छै। नहि बुझै छै, नहा भरि लै माथा छियै के ने, ढीर भऽ जाइ छै। तऽ सर्दी भऽ जाइ है। हमरा पट पट देखियौ। जे बकरी नाय छीके लगै छै ताहि दुआरे देखियौ, नहि ज्यादा देखियौ, नहाय बाप छी। रे बा बड़ सुकुमारि दाइ। तऽ सुनबे करै छै। अहाँ की जाने गेलियै? आँय? नहेला के बाद हमरा की हो जाइ से? अच्छा चलू कोई बात नहीं, तैयो नहायल करब बुझलियै ने? निमोनिया भऽ जाइ है बिना नहाय अथी ज्यादा नहाय छी तऽ। गरम आ पानी कऽ ओतबे नहा नहि ये सरोजनी जी, ओतबे नहि। अरे थैर में जे गोबर रहत 2 चोत उहो जे कब उठा ले गे मौगी, एको नहीं बेर उठबै छै, वाह। हियां तऽ उठेबे नहि करै छै। 2-2 गो बाप भैंस रखलकै। कार्य है तऽ की मतलब बड़ बीच का ओहि सब में। हाँ। नहीं छुअत गोबर उबर के, हियो नहीं उठबै छै। ए आ दूध पिए में दियो चौकस है चौकस। बाप रे बाप। तऽ से तऽ विटामिन खाइ वाला छै, चीज हाँ। भेलै तऽ केना ने दूध ओकरा तऽ पीबै? खाइत लेकिन गोबर करसी एको जे बेर कहबै, इहो नहि कहत हाँ। से हाँ यौ लिअ अहाँ 1 गिलास दूध, एको बेर नहि। तऽ हियो नहि करै छै, शुरुए से नहि करै छलै बुझलियै ने। जब अहाँ दूध के व्यापारिये कहै तऽ अहाँके दूध के कोन जरूरी है? हँ, देखियौ, आँय? देखियौ, देखियौ, हम देखियौ। तऽ काम काज घर में भरि दिन केलहुँ तऽ जे है गैस के पी लै छी। पियत दियौ दूध। देखै छै लोक खरीद कऽ खाइ छै, अपन माल जाल छै तऽ खाइ छै, तारो नीक ने खाइ दियौ। खाइ पियै में जे खाइ छै से खाइ दियौ। अरे कहाँ रोकै छियै, कहाँ रोकै छियै? कहै छियै हमरे बहु नहि खाया, कोनो दोसर गोरा खाया। रोकै नहि है की कहू अहाँके? आँय समोसा लिट्टी कहै जे साँझ के चौक पर से नेने आबू आ से नहि मर्दवा ला कऽ दै है। काया हमर भर छैत रहैया, देखियौ, बुझलियै? देखियौ। आँय? देखियौ ई कथी केना बात भौजाइ के खाकी? कहै नहि, कानि समोसा कानि के। लिट्टी तऽ बड़ियो कचरी नहि होइया जे 2 रुपया के लऽ कऽ खिया देतियै। कहलकै ये की अपन बड़ाइ बाजत? कुदबो करे आ टांग चढ़ा के मुतबो करे। आँय, ई अपन ये- बड़ाइ खाली कऽ देखियौ। रहल हन। कैला सिंघाड़ा लिट्टी खाय के मन करैया? नहि बुझै छियै। पेट में गुड़ गुड़ करे है ना? पेट में गुड़ करे है। आँय अखने कहबो तऽ छन दही लागि जेतौ। अरे हमरा कथी के लागत? तऽ कथी बाजू कहू ना ने, कनि आहे। हमहूँ तऽ बुझू अहाँके पहिले ई सब नहि खाय के मन करै छलै आ बड्ड अहाँके मन अथी लुटुर पुटुर होय लगल। की कहू अहाँके मर्दवा जानै छियै? पेट में जे हमरा जे धिया पुता दऽ कऽ आ ई अपने छिटकल घुरै है बुझली? आइ गे माय गे, तऽ एते बड़का राज हमरा से छुपा के रखने छलियै। 3 महीना के है का बुझलियै? आ वएह दुआरे हमर जे है जी कखनो के चटपट करैत रहै है, भुजा रे भर्री रे समोसा है तऽ लिट्टी, किया नहि देबै? बच्चा आँय? लेरा भऽ जेतै चिनिया ओना में। बादाम आ से आँय? नहि आनि दै है। देबै बुझली ना? ऐसे की होय कन आनि के देबै तऽ लेरेते नहि। हाँ तऽ आनि के देबै, जे खाय के मन करै छै होइ छै एहन एहन अंडा हाल में। अंडा हाँ, कहै हाँ। छै ऑमलेट बना के दे- तऽ खाय लेने पीला अबै, कुछ से कुछ नहि लबै है। देबै बुझली ना? ओ। खाय पियै में कमी नहि नहीं करबै। नहीं आब अहाँ कहि देलियै तऽ छाड़ा आब केना ध्यान देबै। होतै हस पुष्ट? आँय? हाँ चाहे छाड़ा होय चाहे छौरी होय, बुझै छै कि छोड़े होय खाली। सब छोड़ू, आब अहाँ दुनू ननद भौजाइ बतियाइत रहब, आब हम चलै छी। ये जीजाजी एको दिन तऽ रुकि जाउ, ओलिया खरे खरे चल जाइ छी। नहि नहि देखियौ भौजी, अरे हमरा कृषि विभाग में जे नौकरी भेल है हाँ। तऽ ऑफिस में रहे पड़े है ना। ऑफिस में साला के एते ने मच्छर घुसि जाय गन तऽ कछुआ छाप नहि होइ है। हाँ, कछुआ उ गर्भवती जरा जे जरा होइ छै, के हाँ। जरा जरा के एकदम धुआं केलू। वएह में तैया के नौकरी तैया भेल है। मच्छर के तऽ मत पूछू, जहाँ जाता तहाँ बुझलै बुझाइ छै जेना उझलै छै सीधे तेना। आइए तऽ हाँ हाँ नहीं तब तऽ भेलै, होबे अहाँ चल केना जाइ छियै? अरे अफसर आर के मच्छर काटैत हेतै, फेर हम एबै ने दोबारा। अभी हटि कऽ रहू, छुट्टी मिलतै तऽ। नीक होइत अहें के लेल। हाँ ई से करै तऽ छी सहिए चलू कहै छियै। जीजाजी, की कहै हाँ। छियै? हम तन कराइते रहब। आ ठीक है ठीक है, कनि ननद पर ध्यान देबै बुझलियै? हम पूरा ध्यान देबै। हाँ। हमरा नहि पता छलै, आइ हम जनलियै ने तऽ हम ध्यान देबे टा करबै। आ जीजाजी नहि होते तऽ रविओ के चलि अयथिन एको दिन ला। अच्छा ठीक है, ठीक है, देखबै छुट्टी मिलतै तऽ चलि एबै। हाँ। ठीक है, मिल जा गला, गला मिल जा। जाउ। ठीक है। अहाँ कानब नहि, चिंता तिंता नहि करू। नहीं से तऽ हम कथी लए करब? देखियो देखियो देखियो, काने लगले, देखियो। देखी आर खुशी होय के चाही कि मर्दाबा जाइया कमाई, तकरा चिंते हो जाइत रहै छै, कान्ही लागैत रहै छै। जाउ ना, लेकिन ड्यूटी कर।